नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। रेल जनकपुर धाम पहुंचल सर्वसाधारण के भीड़। भारत से नेपाल के औपचारिक रूप में रेल हस्तांतरण। रेलक नियमित सेवा तत्काल शुरू नहीं हेत, 1 से 2 महीना बाद रेल चलत। नेपाल में कोरोना से और 7 गोटे के मृत्यु। अखन धरिक सबसँ बेसी संक्रमित आइ भेटल, एके बेर 2020 गोटे संक्रमित। काल्हि संविधान दिवस में विरोध कार्यक्रम सब करबाक जसपा के निर्णय। मधेसी के दमन कऽ संविधान आनल गेल ठहर। आ विश्व भरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 9,51,000 पहुंचल। आब समाचार विस्तार में। नेपाल सरकार खरीद केने रेल आइ जनकपुर धाम आयल छै। भारत में निर्माण भेल 2 सेट रेल आइ बेरिया में जनकपुर धाम आयल छै। रेल देखबाक लेल सर्वसाधारण के बहुत भीड़ देखल गेल छल। रेल अयबाक भेला बाद भिनसरे से इनरवा, खजुरी, वैदेही, परवाहा, जनकपुर धाम सहितक हल्ट तथा स्टेशन सब में धियापुता से लऽ कऽ वृद्ध वृद्धा धरि पहुंचल छल। लंबा समय पश्चात नेपाल में फेर रेल संचालन होबय लगला बाद ओ सब उत्साहित देखल गेल अछि। ओ सब रेल चलला संगे सर्वसाधारण के आवाजाही करऽ सहज भेनाइ के संगे एहि क्षेत्र के अर्थव्यवस्था में सेहो सुधार हेबाक बतौलक अछि। उत्साह हर जनता के उत्साह है कि जनकपुर में रेल आबे चले। बहुत यातायात बाहर जते, दिल्ली जते, दरभंगा जते, वही के लिए बहुत उत्साह है। ट्रेन हेतै तऽ अच्छा बात है, सबके लेल सुविधा होतै, आन जान बढ़िआँ रहतै इंडिया भारत। एहि बीच जनकपुर धाम में आइए रेल नेपाल के हस्तांतरण कयल गेल अछि। भारत के सरकार के प्रतिनिधि के रूप में आयल मुख्य यांत्रिक अभियंता दीपक त्रिपाठी नेपाल रेलवे के महाप्रबंधक गुरु भट्टराई के औपचारिक रूप में रेल हस्तांतरण कयलनि अछि। भारतीय प्रतिनिधि त्रिपाठी संगे आयल रेल अधिकारी जीवी नागिंदर ई रेल अंतर्राष्ट्रीय स्तर के रहल बतौलनि अछि। ऐसी गाड़ी बनाइए कि दुनिया में कहीं भी जाए तब भी ये गाड़ी फीकी नहीं पड़नी चाहिए। तो हमने बहुत कोशिश की थी। हमारे त्रिपाठी साहब हमारे चीफ मैकेनिकल इंजीनियर हैं, तो उन्होंने भी सोचा कि कैसा इनके आशा आकांक्षाओं को पूरा करें। तो हमने इंडिया का बेस्ट डेमो मैन्युफैक्चरर को रिक्वेस्ट किया, इंटीग्रल कोच फैक्ट्री जो दक्षिण भारत में है, चेन्नई में है। उनको कहा कि नेपाल सरकार का ये है कि उनके लोगों के लिए अत्याधुनिक और सबसे अच्छा डेमो रेक चाहिए। 2 सेट ऑफ डेमो रेक है, ये बनाइए। तो आज वो शुभ दिन है कि डेमो रेक जनकपुर पहुंच ही गया। वही क्रम में रेलवे कंपनी लिमिटेड के महाप्रबंधक भट्टराय रेल आयल में खुशी जनबैत किछु महीना भीतरे संचालन हेबाक आश्वासन देलनि अछि। त्यसको लागि नेपालको तर्फबाट भारत सबै धेरै चाहिँ मेहनत गरेर युनिक डेमो सेट हामीलाई बनाएर दिनुभएको छ। त्यो चाहिँ भारतमा आफ्नै भारत आफैसँग पनि त्यो सञ्चालनमा छैन। त्यस्तो खालको चाहिँ एउटा चाहिँ युनिक ट्रेन बनाएर दिनुभएको छ, त्यसको लागि धेरै चाहिँ धन्यवाद दिन चाहन्छु। तहिना धनुषा के प्रमुख जिला अधिकारी प्रेम प्रसाद भट्टराय करीब 2 महीना बाद विवाह पंचमी के समय में रेल संचालन हेबाक बतौलनि। ओ रेल अयला संगे सर्वसाधारण के यातायात में सहज आ व्यापार में समेत सहयोग पहुंचबाक बतौलनि। खास गरी रेलवे सेवा पिपुल टु पिपुल कन्ट्याक्ट, व्यापारमा सहजीकरण, यात्रामा सहजीकरण र सबै विषयमा सहज गर्नका लागि रेलवे आएको छ र अत्याधुनिक सुविधा सहितको। यसमा चाहिँ आज सुरु भएको छ ट्रायल हो। व्यावसायिक रूपमा चलाउनका लागि विवाह पञ्चमीको दिन लागि कर्मचारी हायर प्रक्रिया सुरु भइसकेको छ। कर्मचारी हायर प्रक्रिया सकिएपछि नेपाली व्यवस्थापन र सञ्चालन हुनेछ। नेपाल सरकारले इन्डियासँग। नेपाल सरकार भारत से करीब 85 करोड़ में दूटा रेल खरीद कयने अछि। Diesel electric multiple unit rail 5 डिब्बा के रहल छै। रेल शुरुआत में जयनगर, जनकपुर, कुर्था धरि चलेबाक तैयारी छै। राष्ट्रीय झंडा के रंग में रंगायल नेपाल सरकारक लगानी के पहिल रेल देख कऽ जनकपुर धाम में सर्वसाधारण के भीड़ लागल छल। रेल अयला पर सर्वसाधारण हर्षित सेहो देखल गेल, मुदा नियमित रेल सेवा संचालन के लेल धनुषावासी सहित सर्वसाधारण के 1 से 2 महीना और प्रतीक्षा करऽ पड़त। रिपोर्ट। प्रतीक्षा के घड़ी समाप्त, रेल जनकपुर धाम पहुंचल। रेल देख सर्वसाधारणक भीड़, ऐतिहासिक क्षण में सर्वसाधारण हर्षित। 1-2 महीना में नियमित सेवा। बेगर प्रतीक्षा होइत आयल नेपाल सरकारक अपन लगानी के पहिल रेल शुक्र दिन जनकपुर धाम आबि चुकल छै। नेपालक राष्ट्रीय झंडा के रंग में रंगायल दूटा रेल शुक्र दिन बेरिया में जनकपुर धाम पहुंचल छल। करीब 7 सालक प्रतीक्षा बाद रेल देखने धनुषावासी के लेल ई क्षण ऐतिहासिक बनल छै। धनुषावासी के लेल मात्र नहि, समग्र नेपाली जनता के लेल सेहो ई महत्वपूर्ण दिन बनल छै। ई दुनू रेल नेपाल सरकार खरीद के पहिल रेल बनल छै। अपन रेल पहिल बेर अपन भूमि में देखने सर्वसाधारण के हर्ष के कोनो सीमे नहि छल। ट्रेन आ रहल छै, बहुत हमरा सबके खुशी महसूस भेलै। अपनेके जनताके लागि बहुत नीक भेलै, बहुत नीक भेलै। हमरा सबके जे जयनगर जाइ छलै तऽ अपनेके बहुत ज्यादा परेशानी होइ छलै, आब परेशानी से जे कनि समस्या से दूर भए गेलै। खुशी भेलै नेपाल गवर्नमेंटके, भारत सरकारके हमरा सबसे बहुत उम्मीदाबंद भेलै। एहिठाम देलकै मिथिलाञ्चलके लागि बहुत सुविधा भेलै, आदमीके आवत जावतके लागि कहीँ भी भेलिए के बहुत बहुत खुशी भेल। पारीबाट कहिले कताबाट त्यसमा पनि माल सामान ओसार पसारमा धेरै नै लफडा, भन्सारको प्रब्लम, झै झमेला। अब रेलवे आइसकेपछि अब त कुनै पनि माल अब पुलिसले समात्न पनि पाउँदैन र भन्सारबाट डाइरेक्ट माल आयात हुन्छ। त्यसकारण व्यापारीहरूको लागि यो जनकपुरकै यो कुरा भेगको लागि यो धेरै हर्षको कुरा छ। बिहारक हाजीपुर में राखल गेल रेल बृहस्पति दिन जयनगर आ शुक्र दिन जनकपुर धाम आयल छै। रेलक विशेषता की 5-5 टा डिब्बा रहल रेल में आरामदायी सीटक व्यवस्था कयल गेल छै, जाहि में एकटा एसी कोच सेहो रहल छै। सीट मात्र नहि, टॉयलेट सेहो आधुनिक रहल छै एहि रेल में। राष्ट्रीय झंडा के रंग लाल आ नीला रंग में रंगायल दूटा रेल नेपाल सरकार भारतक कोकण रेलवेज कॉर्पोरेशन लिमिटेड से नेपाली रुपया करीब 86 करोड़ में खरीद कयने अछि, जेकरा भारतक मद्रास में रहल इंटीग्रेटेड कोच फैक्ट्री में 8 महीना पहिने निर्माण कयल गेल छल। निर्माण पश्चात मद्रास से 6 महीना पहिने ही बिहारक हाजीपुर में आनि कऽ राखल गेल छल। दुनू रेल डीजल से चलय वाला diesel electric multiple unit rail रहल छै। एहि रेल के अगाड़ी आ पछाड़ी दुनू कात इंजन लागल छै। 1600 हॉर्स पावर के रेल में एके बेर में 1200 से बेसी लोक यात्रा कऽ सकैया। कहिया से नियमित चलत रेल? रेल तऽ जनकपुर धाम पहुंच गेल, मुदा कहिया से चलत एकर निश्चित मिति तय नहि कयल गेल छै। यद्यपि 1 से 2 महीना भीतर रेल सेवा संचालन में आबि जेबाक रेल विभाग जानकारी देने छै। विभाग के महानिर्देशक बलराम मिश्रा जनशक्ति भरना सहितक व्यवस्थापन के काज सब पूरा करऽ किछु समय लागत कहैत 1 से 2 महीना भीतर रेल संचालन हेबाक आश्वासन देने छथि। ओ एहि बेरक विवाह पंचमी फेल नहि हैत आ एहिसँ पहिने ही रेल संचालन हेबाक दावी समेत कऽ रहल छथि। ट्रेन के लीक तैयार भऽ गेलै, ट्रेन आबि गेलै। आ मैन पावर के बारे में सेहो भारत से आबऽ वाला जे मैन पावर छै हुनको सबके बारे में वार्ता भऽ रहल छै। नेपाली कर्मचारी के भरना के सेहो प्रोसेस सब शुरू भऽ गेल छै। तऽ हमरा जतेक अपन लगैया अनुमानित हिसाब से 1 से 2 महीना के भीतर में ट्रेन संचालन करऽ के हमसब प्रयास करब। अब अहाँ जे कहलियै जनता के विवाह पंचमी कएटा फेल भेलै, ई विवाह पंचमी फेल नहि होबऽ के चाही। जनशक्ति आ कानून बिना कोना चलत रेल? रेल तऽ आयल, मुदा एकरा नियमित चलाबऽ आ व्यवस्थित करबाक लेल अखन धरि कर्मचारी भर्ना नहि कयल गेल छै। रेल संचालन हेतु तत्काल 200 कर्मचारी के आवश्यकता छै, जाहिमे 129 गोटे के भर्ना के लेल भादो 29 गते विज्ञापन समेत निकालल जा चुकल छै। अधिकृत स्टेशन मास्टर, इंजीनियर, प्राविधिक सहित टिकट विक्रेता, ticket collector, gangman in charge, rail guard सहितक विज्ञापन कयल गेल छै। मुदा रेल चलाबऽ वाला अनुभवी जनशक्ति नेपाल में नहि रहला सँ चालक, स्टेशन मास्टर, सुपरवाइजर सहितक 26 टा कर्मचारी भारत सँ आनबाक सरकारक तैयारी छै। अब रहि गेलै मैन पावर, ओकरो लेल भारत सरकार से आबऽ वाला मैन पावर बारे बात भऽ चुकल छै, भऽ रहल छै। नेपाल के तरफ से सब कर्मचारी इंडिया से लऽ हमसब चलेबै तऽ ट्रेन नहि चलाओल हैत, बहुत महंगा छै भारतीय कर्मचारी के पालन। ओहि लेल नेपाल सरकार अपन निर्णय कऽ कऽ 200 जुन कर्मचारी के एकर टोटल आवश्यकता छै, जाहि मध्य अखन 26 टा भारत सरकार के तरफ से किछु दिन तक लेल रहतै विज्ञ कर्मचारी, जे हमसब अखन तैयार नहि कऽ सकै छी, और बाकी कर्मचारी के हक में आवश्यकता अनुसार। तहिना रेल चलेबाक लेल आवश्यक रेल संबंधी कानून के मस्यौदा ऐनक रूप लेबऽ बाकी रहल छै। संसद नहि चलि रहल अवस्था में अध्यादेश मार्फत ऐन आनबाक तैयारी कयल गेल आ जल्दिए कानूनी आधार सेहो तैयार हेबाक मिश्र जानकारी दऽ रहल छथि। जे दोसर रास्ता छै, संसद नहि छै तऽ ओकरा अध्यादेश रूप में लायल, ओहू बारे में ओहि दिन कानून मंत्री, हमर सबके भौतिक पूर्वाधार से यातायात मंत्री, हमर सबके मंत्रालय के पूरा वरिष्ठ पदाधिकारी, कानून मंत्रालय के वरिष्ठ पदाधिकारी सब बीच में छलफल भऽ कऽ इहो बात में एकटा भेल छै जे ओहिमे कानूनी नियमित रूप नियम कानून के परिपालना करैत जल्दी से जल्दी अगर संसद में विलम्ब छै तऽ एकरा अध्यादेश के रूप में लायल जा सकी कि नहि लायल जा सकी, इहो बहस भऽ कऽ दुनू मंत्रालय एहिमे काज कर रहल छै। ताहि हमरा जतेक आशा अछि जे अहाँके जाबत हम आओर सब तैयारी करब, मैन पावर के बजट के तैयारी भऽ चुकल छै। अहाँके हम एकटा चीज की कहऽ चाहब, नेपाल रेलवे कंपनी रेलवे संचालन करै छलै से विगत में ओहे चलै छै, हमसब खाली हुनका सहयोग करी। तऽ ओहि कंपनी के भी जी एम साहब नियुक्त भऽ गेल छथि, हुनको कर्मचारी सब देखने हेबै, हुनके ऑफिस के नाम से एकर विज्ञापन छै। हुनका चाहे वाला शुरू के बजट 20-25 करोड़ ऑलरेडी नेपाल सरकार से उपलब्ध करा देल गेल छै जे ट्रेन के चलावे में कोनो विलम्ब नहि हुए, ताहि लेल पैसा, मशीन, रेलवे ट्रैक, कानून सबके व्यवस्थापन करे में सरकार एकदम दत्तचित भऽ के लागल है। ताहि लेल अब रेल सेवा संचालन में कोनो बहुत विलम्ब नहि हुआ। रेल सभक नाम की? रेलक नामाकरण अखन धरि नहि भेल छै। ओना तऽ जानकी, सगरमाथा, पशुपति सहितक नाम चर्चा में देखल गेल छै। एहि विषय में रेल विभाग के महानिर्देशक मिश्र से पूछला पर ओ अखन धरि कोनो रेलक नामाकरण नहि कयल गेल स्पष्ट कयलनि अछि। नहि नहि, तऽ कोनो प्योरली हल्ला अछि। हमसब रेलवे के ट्रेन सेट के नाम राखल एखन किछो प्रोसेस नहि चलनि, किछु सोचो नहि बनेने छी। अब ट्रेन आबि जाइ छै, संचालन के टाइम तक बहुत टाइम छै, ओहि टाइम में कोन ट्रेन के नाम की देल जाय या नहीं देल जाय। काल्हि के 20 टा ट्रेन हेतै तऽ ओकर की नाम, 2टा ट्रेन से अहाँ कोनो नाम दऽ देबै, बाद में तऽ बहुते ट्रेन हेतै, तऽ ट्रेन के नाम तऽ आब ओकर अप डाउन एंड अथी से होइ छै। आब कोनो विशेष नाम देनाइ अगर जरूरी भेल तऽ नेपाल सरकार आवश्यक संशोधन करतै। आब बड़ी लाइन अर्थात ब्रॉडगेज रेल चलेबाक नेपाली के सपना पूरा होबऽ जा रहल छै। संचालनक लेल 3टा हल्ट आ 5टा स्टेशन निर्माण कयल गेल छै। ब्रॉडगेज रेल संचालन में अयला बाद जयनगर से कुर्था धरिक 35 किलोमीटर के दूरी 20 से 30 मिनट में पूरा भऽ जायत। धनुषा के लाइफ लाइन मानल गेल जयनगर जनकपुर रेल सेवा नियमित संचालन के प्रतीक्षा के घड़ी आब समाप्त होबऽ जा रहल छै, जाहिसँ धनुषावासी उत्साहित बनल छै। आशा कयल जाय आबक 1 से 2 महीना में नियमित रूप में रेल संचालन हैत। अपन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली। नेपाल में आइ आओर 7 गोटे के कोरोना संक्रमण से मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना के कारण मृत्यु होवाला के संख्या 390 पहुंचल छै। पछिला 24 घंटा में नेपाल में आओर 2020 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल छै। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के नियमित पत्रकार सम्मेलन में प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम देश भरि 2020 गोटे में कोरोना पुष्टि भेल जानकारी देलनि अछि। एके दिन में अतेक संक्रमित देखल गेल नेपाल में पहिल बेर अछि। आइ उपत्यका में 859 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार काठमांडू में 698, ललितपुर में 79 आ भक्तपुर में 82 गोटे में कोरोना देखल गेल अछि। एहि सहित नेपाल में कोरोना संक्रमित के कुल संख्या 61,693 पहुंचल अछि, जाहिमे 43,820 इलाज बाद ठीक भऽ गेल छै। पछिला 24 घंटा में आओर 871 गोटे डिस्चार्ज भेल अछि। देशभरि सक्रिय संक्रमित के संख्या 17,383 रहल अछि। 24 घंटा में 11,458 458 गोटे के पीसीआर परीक्षण कयल गेल छै। प्रदेश 2 में आइ आओर 140 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने जानकारी अनुसार आइ सबसँ बेसी 12 में संक्रमित भेटल अछि। 12 में 77, सप्तरी में 29, परसा में 15, सिरहा में 8, धनुषा में 6, अरोथर में 4 आ महोत्तरी में 1 गोटे कोरोना के नया संक्रमित भेटल छै। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 12,744 पहुंचल अछि। अखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 115 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। प्रदेश 2 में सबसँ बेसी परसा में 40 गोटे के मृत्यु भेल छै। तहिना 12 में 17, धनुषा में 15, महोत्तरी में 13, सिरहा में 11, सप्तरी में 9, रौथहर में 5, सरलाही में 4 आ 1 भारतीय नागरिक के मृत्यु भेल अछि। आइ 66 गोटे कोरोना से मुक्त भऽ कऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल छै। अखन धरि प्रदेश 2 में 1,13,983 गोटे के स्वाब संकलन कयल गेल छै, जाहिमे 2,952 टा स्वाब के नतीजा आबऽ बाकी छै। एहि प्रदेश में 1,189 गोटे आइसोलेशन में आ 4,534 गोटे होम आइसोलेशन में रहल अछि। तहिना क्वारेंटाइन में 373 आ होम क्वारेंटाइन में 1,430 गोटे रहल छै। जनता समाजवादी पार्टी काल्हि संविधान दिवस के दिन विरोध के कार्यक्रम करबाक निर्णय केलक अछि। जसपा आइ विज्ञप्ति जारी करैत आसिन 3 गते शांतिपूर्ण विरोध कार्यक्रम करबाक जानकारी देलक अछि। अध्यक्ष द्वय महंत ठाकुर आ उपेंद्र यादव विज्ञप्ति जारी करैत देशक प्रमुख स्थान सब में शांतिपूर्ण विरोध कार्यक्रम सब आयोजना कर आम जनसमुदाय एवं पार्टी सबद संगठन सबके आह्वान केलक अछि। सरकार जनता ऊपर दमन आ हत्या क कऽ जारी केने विभेदकारी, अधूरा एवं त्रुटिपूर्ण संविधान मधेसी, आदिवासी, जनजाति, दलित, शिल्पी, महिला, खस, मुस्लिम, थारू, अल्पसंख्यक समुदाय के संगे उत्पीड़ित जनजाति सहित के समुदाय उठबैत आयल राष्ट्रीय मुद्दा सबके संबोधन कर नहि सकल जसपा के ठहर छै। गृह मंत्री राम बहादुर थापा बाढ़ि, भूस्खलन आ ठनका के कारण जेठ महीना से अखन धरि 339 गोटे के मृत्यु भेल जानकारी देलनि अछि। राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के आइ के बैठक में गृह मंत्री थापा एहि बरस जेठ महीना से अखन धरि 39 जिला में 339 गोटे के मृत्यु भेल जानकारी देलनि अछि। ओ पोरका साल से एहि बेर कम क्षति भेल सेहो जानकारी देलनि अछि। तहिना प्राकृतिक प्रकोप के कारण 100 से बेसी लोक बेपत्ता भेल सेहो ओ जानकारी देलनि अछि। प्राकृतिक प्रकोप के कारण 258 गोटे घायल भेल अछि। प्राकृतिक प्रकोप से क्षति भेल संरचना सबके पुनर्निर्माण के लेल गृह मंत्रालय टोली गठन कऽ कऽ अध्ययन कऽ रहल आ प्रतिवेदन तैयार भेला बाद काज शुरू करबाक सेहो गृह मंत्री थापा जानकारी देलनि अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वभरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 9,51,177 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 3,03,83,443 पहुंचल अछि। संक्रमित में से 2,20,64,408 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसँ बेसी अमेरिका में 2,02,237 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 68 लाख से बेसी संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी ब्राजील में 1,35,031 गोटे के मृत्यु भेल अछि। तेसर सबसँ बेसी भारत में 84,404 गोटे के मृत्यु भेल अछि। भारत में 52,14,677 गोटे संक्रमित रहल अछि। मेक्सिको में 72,189 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना बेलायत में 41,705 गोटे के मृत्यु भेल अछि। इटली में 35,645 गोटे के जान गेल अछि। फ्रांस में 31,045, स्पेन में 35,658 आ ईरान में 23,952 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना कऽ सऊदी में 4,399, यूएई में 402, कतार में 209 आ मलेशिया में 129 गोटे के जान गेल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। रेल जनकपुर धाम पहुंचल सर्वसाधारण के भीड़। भारत से नेपाल के औपचारिक रूप में रेल हस्तांतरण। रेलक नियमित सेवा तत्काल शुरू नहीं है, 1 से 2 महीना बाद रेल चलत। नेपाल में कोरोना से और 7 गोटे के मृत्यु। अखन धरि के सबसँ बेसी संक्रमित आइ भेटल, एके बेर 2020 गोटे संक्रमित। काल्हि संविधान दिवस में विरोध कार्यक्रम सब करबाक जसपा के निर्णय। मधेसी के दमन कऽ कऽ संविधान आनल गेल ठहर। आ विश्वभरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 9,51,000 पहुंचल। बेस तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।